कच कच भऽ गेलै। एहन हवा उठै छै जे किछु करैके नहि। कतबो बहारिओ सोहारि दै छियै तैयो दुनिआँ भरिके लागि गेलै। मुँहमे दैवला रहतै ई? हँ, बुढ़बा देखतै तऽ से पूछे हम ही टीवी वाला, टीवी वाला एक यही की भऽ गेल? की होत, मुर्गी लड़ाई भऽ जेतै रहै, बुझलियै? ककरा संगे? नंगरा जगह। किया? बुझलियै, छौड़ा नहि छलै, नहि तऽ एकदम फाइटे फाइटे ओंगरा जेतै। अरे कुछो नहि भेलै हन, टीवी चलबै छै दूरे पर, तऽ टीवी लगे नहि है। आ वहाँ जाके हम कनि बैठ गेलियै, मैच चलै छलै। मैचके हम शौकीन बच्चेसँ, बड़ नीक लगै हमरा देखै। आ वएह हमरा उठा देलक हन अपना खटिया पर से, है जा जा जा, हियाँ नहीं कह दे, धर्मशाला है कि जब तऽ यार नीक मन है केलकन तब। ने, ठीके तऽ केलकन। तऽ बड़ मन खुश बड़ बुढ़बा के बड़ मन खुश नहि है। टीवी आनबै आब, टीवी लगेबै घर। टीवी आ जखन हम कहै छलियन तखन कहै छलखिन जे नहि, बेटी पुतहु बहसि जाइ छै टीवी देख कऽ। हाँ, यही तऽ कभी कताल चलेबै कि हरदम थोड़ी, जहिया जहिया मैच होतै तहिया तहिया। अहाँके मन होत कुछ देखे के तऽ चला। जरूरी नहि छै, ठीक छै ने? नहि छै पैसा भाई रुपैआ। हम चलंजा चलेंजी कऽ देलियै। चलंजा और काल्हि चलंजी रहै तऽ हम केलखिन। आनि लेबै हँ, टीवी आनि। ई गेलखिन किया देखै लेल? हँ। आइए जाइ छलियै। आइए हमरा जाइ की पता छलियै। कि एहन बजतै। तऽ ई किया बात जाइ छोड़ा के नहि छलखिन? कहबै। हँ, जकरा तऽ रोज जेथिन तऽ एक रोज जेथिन ओ नहि करतनि इज्जत। कहै छै एक दिन पाहुन आ दोसर दिन खाउन, से वला कोइ। हम हमरो नहि, हमरो उचित नहि लगे है कि दोसरा के दूरा पर देखब। अपने आप लगबै छियै। अपना नहि देखियौ, रोकल गेलनि तऽ गेलखिन कुछ मैच पैसा देखै उसा है लेल। तऽ लाउ। कतऽ कुछ से हमरो घरमे पास पैसा? हँ, हमरा पास नहि यऽ पैसा तैसा, घरमे नहि छै पैसा तैसा। ई ओना कहियौ कि बुढ़बा के मन भेलै तऽ नहि। हँ, अहाँके मन घर भेलै तऽ तऽ नहि आबै। खेलते नहि छनि सहीसँ। हँ, घरमे की केना होइ छै से पता छनि? ये तऽ कतेक की अथी कऽ इज्जत पाबै छै प्रतिष्ठा से बर्बाद कऽ दियै। हुआँ इज्जत ढेरी लोक भऽ बड़का इज्जत प्रतिष्ठा, टीवी लऽ कऽ बड़का इज्जत हुआँ प्रतिष्ठा चलै करै गेलै छै। आइ के डेट। हँ? आनि के देखबै। हँ, तऽ नहि एतै, हमहूँ कहै छलियै नहि बात जे हमरा अकेले नहि नीक हँ, लागैया। तऽ भेलै ने, अहाँके मोन छेबे छै। हँ, हमरो तऽ मोन- आब नहि यऽ मोन, आब मोन नहि यऽ। जहिया छल तहिया आनिए ने देलथि, की अनैए चाहै ने छी? देलखिन। की चाहै छी कि हम बुढ़बक बनि जाउ? हँ, तऽ नहि बुड़बक बनता ने तऽ घरमे तऽ नहि छै पैसा। बेटा आबै छनि, बेटाके कहियोथिन जे दिन टीवी लए पैसा देतनि तऽ लऽ आनी। हँ, आब की? लेकिन छोड़ा तऽ गोसा जेतै गे। गोसै जेतै, गोसेतै नहि 20 हिनका पर हजार मोन? बेइज्जत तऽ हमरे करत। हम्म, गेला गोसेतै नहि गेला हिनका पर मोन? ओ पहिलहि से जिनका मना चालि करैत छनि छुछुन्नर सन। हँ, तऽ की करियै, की करियै तऽ? ठीक ये, जाइ छै धिया पुता जकाँ टीवी देखै लए, टावर नहि, तऽ देखै अहाँ लए। बच्चा हँ? जकाँ जिद धेने छी। बैसल बैसल भगवान के नाम राम राम जपो, बुझलथि ने? जाइ छै जे टीवी देखै लेल से। कोन टीवी हम देखै छियै? कोन आइ काल्हिके फिल्म हम देखै छियै? आइ काल्हिके फिल्म देखै छी तऽ मैचे देखै लेल आब की की करथिन? मैच मैच खेलै लेल जेथिन? हँ, खेलै लए मैच जेथिन। खेलता ई? आब शौकीन छी कनि सब देखै छियै। सब सब चीज के शौकीन रहै छै। ओनाहितो हमरा हमहूँ पहिलु शौकीन से रही। मन होइ छल, चोरी चोरी मन होइ छल कि आनि देब टीवी। हँ, तऽ तहन किया ने अनलखिन ओहि दिन? तऽ बेटा के मना केलखिन, नहि रो बाबू, टीवी आनि कऽ नहि दे, बिगड़ि जेतौ मौगी। हँ, अखन एलै तऽ हमरा कहै के लेल। की चाहै छै? नहि लगाबू। नहि लगाबू। एतै तऽ एतै कहि हँ दै तऽ छियै, एतै। ड्रामा नहि हँ, होइके तऽ चाही। एतै तऽ एतै कहि दै छियै ने, तऽ घरमे पैसा नहि छै, ठीक छै ने? एगो चौअन्नी नहि देब हम घर से ये निकालि। कर्जे उठेबै हँ, लेकिन तऽ आब जाउ। पता नहि हँ, चलत तऽ बे उठा तोरा। लेब ने, जाउ। कर्जा उठा उठा के टीवी आनलियै, ओ कहतै बेचतियै तऽ वाला लोक जे बात। मिश्री लाल टीवी उठा कऽ के कर्जा उठा कऽ कर्जा हँ। उठेलकै टीवी दुआरे। आ ओकर तऽ छोटका है, हम बड़का आनि कहै छै के जकर बड़का। काम नहि तकर फुफकार बड़ भारी, से वाला बात करै छै। हम ये कहलियै जे की पुतहु भऽ छलै गेलै तें हम नहि भऽ बतेलियै, आ पुतहु भऽ के हमरा हँ। कनि सब जना तऽ जेथिन तऽ हेबे करतन। एकदम पुतहु बेइज्जती रहै, भेबे बेटी करत, रहै, और करबा केओ भी रहै। और बेइज्जती हँ? करबा दियौ। हम कहलियै की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, के बुढ़बा के ये मारलक, के होते पिटलक? उ तऽ बुझियौ बचि गेलै कनकायल। हम लाठी चलेलियै रहै लेकिन हँ, तऽ लगलै। लाठी चलेतथिन ने तऽ हिनको जहन 4 लाख वएह छीन कऽ दऽ देतनि तखन ओ काल्हि हे हमरा मारब, हमर बेटा तऽ आ ओ अपने नेंगरा जखन सहस्रा मिलतै बाम तखन है। ने, हँ, ओकर देह बेटा के बेटी तोड़ि के सब राखि आबि देतै। जाइया हमरा अंगना बढ़न झट्टा नेंगरा हँ, के। तऽ कोइ नहि आइ डेट के आबैके चाही आइ। हँ, तऽ कियो नहि एतै, लेकिन इहो नहि कहियो है जइहथिन। आब हम थूके फेके जायब। हँ। थूके फेके जायब। हँ, तऽ जाउ। बाप, एखन ठरकी मौगी नहि। जरूरी नहि छै। एकरा बताबै छै। जाइके कोनो जरूरी नहि छै। अब कथी गाँव घरमे करैत रहै छै हम जखन ठरकी मौगी जे छै हमरा जे छै 10टा बात कहलकै। आगि लेस देलकै आँय। आगि लेस देलकै कथी? एकटा बात बताबऽ, बुढ़ापाके शरीर रहल हैं आ मेचके शौकीन छथु। हँ, सएह कनि हँ, तऽ कहियौ। आब बौआ अपने घर सएह मे लगतै। कहियौ, वएह मैच के कहैवला छै। शौकीन छै आ गेलखिन जे देखै लेल से किया? हँ, हमरा तऽ पता जाहि चल दिनमे कि हम तोरा कोइ कहने कहतौ तऽ रहौ। झगड़ा करबी। हौ। कुछ कहलियै नहि ने, कहि देलियै जते कहबाक छलै नेंगरा के हम कहलियै। अरे बाप, नेंगरा। जाहि दिन हम कहने रहौ यौ एगो टीवी आनि दियौ, अकेले मोन नहि लागैया, एतै? ताहि दिन इएह मना केने आब रे छलै। टीवी अपने घर में लगतै। हाँ। आब लगतै। अपना पर मुसीबत हेतै तऽ टीवी हेतै। आब है ना? लगतै। इहो अनटोटले गप करे मुसीबत वाला बात रे। चैलेंज के लिए हम कि आज के डेट में टीवी लगेबै तऽ लगेबै। लगेबै तऽ लगेबै। एकटा बात बताबऽ, घर पर बैसल हैं कैला जे छै दोसर के अंगने अंगने या दनाने दनाने जाइ ते छै। आब बुढ़ारी के शरीर है, नहि नीक लगे। नहि, राम राम जपते से नहि नीक लागै छै। टीवी पीबा देखै लए जाइ छै टीवा। हम तऽ ओनाहिते झनकटा छै, चाहियो दोकान पर बैठे छी तऽ कोइ अनटोटल गप बोलि देतै तऽ हम बोलि दै छी। हँ, तऽ अपना घरे में चलतन झनकटा छथिन तऽ बाहर के लोक नहि बर्दाश्त करतन। ए, मिश्री लाल बाहर के लोग हमरा कुछ कहि जात, हम बर्दाश्त कर बला ये। तऽ नहि बर्दाश्त करती तऽ हिनकर के बर्दाश्त करतन? रे जो बाजार कते में आबे, कते में आबे? पैसा छ, ढौआ छ हैं? है हमरा पास 4-5 हजार रुपया है, आरो आरो लगतै। औ ल एबै, लेकिन एकटा बात बताब। ल एबै, पैसा तऽ बहुत यऽ ने, ल एबै। है रे अकरा मुँह समा देखेबै ने, देखेबै ने ता देखेबै। हमरा बाप के भगा देलकै। हँ, तऽ देखाही ने ना, बेटा, देखाही ने, बात देखा के गेलो लगलै किया तो? कटकटा के। बात आनो गेलो बेटा। किया तो देखै ले। जी तो गेलो ए, तू ओकरे पक्ष छी, तू ओकरे पक्ष छी। आ के ककरा ओतऽ नहि जाइ, आब नहि जेबै। आब ले गेलै तऽ नहि की भऽ जेबै। गेलै? जहन कतौ से बेइज्जत भऽ गेलै तखन तऽ नहि जेबै। हँ, तऽ नेंगरा के जे पोता पोती सब जबैत रहै छै हम ने। तऽ कहलियै कि हम कहबै तऽ हमर पुतोहु आर गाड़ी बात देतै, ई तऽ आरो खुशे तोरे तोरे जाय होय। नहि, हम जाके कपड़ फड़ा फड़ी करू तिनका दुआरे। दोसर के पुतोहु अहाँ हेतै तखन दोस्ती जाय। करू, अहाँ दोस्ती करू, हैं? बताउ। लेनदेन करू वहाँ। जाउ ने, अहीं सब जाइ छी खूब चाटै लए, ठीक छै ने? खूब अकरा चाटै जोरे लए अहीं बहस सब नहि जाइ कर। छी, हमरा नहि दोस्त बाजार जो आ जे जेना होतै। आवाज धीरे राखऽ के लेल। हमर आवाज धीरे तऽ यऽ। दाँत तोड़ देब हम। हमर आवाज धीरे है, यऽ। की चाहै छियै? ठीक छै अपनो ने? घर में भऽ जाय, झगड़ा भऽ जाय। ई तऽ चाहै छै। ई ओ, सब सएह ई चाहै बड़का छै। दुश्मनी इएह यऽ। ठीक छै ने? इएह बड़का दुश्मनी। और पैसा हो कि देखिए हम ककरो से ओरिया हम लेबै, ओकरा से बड़का टीवी लेके एबै हम आ देखेबै। बस, देखेबै। बड़का औकात वाला। अखनिये जो। ए, तू की जाने गेल? अरे। तू की जाने गेल? हमरा बाप के भगेल। चिल्लाइत चिल्लाइत कहिया कि अनलियै टीवी, सब के जना दे। ओकरे चिल्ला ओकरे दनान से एबै, ओकरे दनान से एबै हम। बड़का औकात वाला टीवी। पूरा गांव में शोर कऽ दहक।